खटगर मिठगर बोल सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो हुक्का लोली, हो हुक्का लोली। कनिया मोटर चला दिए, गाय के पानी पियाबा के। बाबू कल नहीं चला लेते, हाथ गोर नहीं भगवान देने। सब चीज में सुबह में खोजित रहे छै। कतेक महीना में बिल अभी से बुझी छी अपने। सब काम मोटरे चला के होते, एक रति हाथ नहीं चलते। जाइ छी हम चला दिए। अपना संग सब तीरा पड़ी तब न बुझाई। जे ओया बैठ के कमाई छी विदेश में तकरा बुझाई छी जे कते मेहनत से धोआबे। ई बुढ़वा बुढ़िया बाते नहीं बुझित रही है, खाली सुगुम काम खोजतो। हेलो, आय चलि एलियै? आइए कहने छलियै, बोलू 8-10 दिन में आयब, आइए केना चलि एलियै? अहूँ ने बजैत रहै छी किछु आ करैत रहै छी किछु, खाली हमरा डराबऽ वाला काम करैत रहै छी। तऽ डरा नहि गेली हम? एने विदेश से फोन कैलियै जे हम अबै छी, डायरेक्ट एतऽ आबि के कहै छी जे हम चलि एली। कहने रहिती तऽ बहुत किछु ओरिया के धैले रहिती ने। कुछो नहीं छी अभी कैले, ए टाइम लगतै अभी 1 घंटा। अच्छा ठीक है, आउ न तऽ। अबै है, कथी करियै, कोनो उपाय तऽ करऽ पड़तै। माय, मम्मी, छोड़ि दियौ बर्तन, हम माजि लेबै। निया केला? एने सुनू ने, छोड़ि दियौ हम ने। माजै छी ने। छोड़ि दियौ ने, हमरा आउ ने, बात बुझू ने। हाथ धो ने, हाथ धो। अहाँ कते काम करै छी, हमरा आब सोचाइए नहि नीक लगे हमरा। आउ, हम अपने कऽ लेबै, आउ। मम्मी रुकू, पटिया बिछबै छी। बैठू, बैठू ना, पंखा में बैठू। बुझाइ हमरा अहाँके तबियत ठीक नहीं है। कते काम करी रहे छी मम्मी अहाँ भरि दिन, बाप रे। हमरा आब बुझाइए जे हमरा एते काम नहीं कराबक चाही। अहाँ तऽ बीमार पड़ि गेल छी बुझाइए, भरि दिन रहै छी खैते। मम्मी अहाँ छोड़ि दियौ, अहाँ एहन आराम करू पंखामे, हम बर्तन धो लै छी। की हम बर्तन धो के अबै छी, अहाँ ताले हवा लगाउ देह। बाबू। हाँ। छोड़ि दू, गाय आब पी लेलकै पानी, तखनी से हरान हरान भेलै। ओहि डोल के कनिका धऽ दू साइड में, आउ पंखा में। पंखा में बैठू, पंखा में। बाप रे, घाम घाम भऽ गेलै दुनू गोटे। मम्मी अहाँ ई साड़ी पहन लिअ। बाबू बहुते दिन से कहै छलै धोती फाटि गेलै, धोती पहन। छोड़ि दहो ने अभी। ताले गर्मी गुमारी फाटले पहिनबै ताले तऽ कथी होतै। बाबू हम जे कहै छी बात बुझू ने, एते दिन से अपने हमरा कहै छलियै आ हम एहि बातके मनन नहि केलियै, लेकिन हम बहुते सोचलियै, हमरा बड्ड बुरा लागल कि हम अपने रहै छी एते नीक साड़ी पहिने आ अपने पेन्हली। अच्छा लाबऽ कहै छी कनिया तऽ पेन्ह लेबै। मम्मी साड़ी पुरान भऽ गेलै, बड्ड गन्दा लागल, ई देखल नहि जाइ। जाउ हुनका बजैली। अपने कोनो बूढ़ भऽ गेली अखने? अहाँ तऽ अखन जवाने छी मम्मी, ई साड़ी सब पहिरके अहाँके अखन समय है, जाउ पहिर लिअ। जाउ कनिया कहै छी जाउ। कहियौ ने बाबू। नहि मम्मी बात बुझलियै। जाउ। बाबू अपने सेहो पहिर लिअ ने, अपने किया बैसल छी एहिठाम? अच्छा कनिया तू कहै छह तऽ हम पेन्हिए लै छी। हँ ई धोती बड्ड पुरान भऽ गेली, नहि देखल जाइ। कनिया बुआ चलि अलो। हाँ। बुआ चलि अलो। की समाचार? बहुत शुभ आशीर्वाद बाबू, जय भगवान बाबू आगे। केना एते जल्दी चलि एला? की समाचार? बहुत बढ़िआँ। केना ठीक छै? हाँ ठीक छै। तोरा सबके देख कऽ मन जे है से जुड़ा गेल। बाहरमे छलियै ने तोरे सब लेल सोचै छलियै, हमर बाबू केना होइ, हमर माय केना होइ। हँ कते दिन पर देखली। हाँ सुप्पा सर के करेज भऽ गेल। भऽ गेल। हाँ बौआ के देखली यऽ सुप्पा सर के करेज भऽ गेल। हे भगवान। जहिया से गेल तऽ बातो नहि करऽ सकलै। बातो नहि करऽ सकलै। अचानक देखलियै से हमरा। हँ जहिया फोन करै छलियै ने तहिया कहै छलियै कत कामे पर गेल है, कोनो काम करऽ गेल है, बात नहि भऽ पबै छलियै। आ एक तऽ ओ ड्यूटी रहै छै खटबर, फोन कऽ नहि सकै अच्छा छी। हुआ चलि एला कि नहि? हँ। कते घाम पसेना। जय गर्मी है ने। हाँ। हँ। आ ओहि एसी मे रहै छलियै, ओहि तऽ गर्मी छै। गर्मी बहुत ज्यादा है। अच्छा जा जा घर में जा, घर में जा। आरो सब ठीक छै ने? हाँ हाँ सब ठीक सब। ठीक है। हाँ सब। कनिका मन उदास बुझाइ छै। नहीं कुछो नहीं तऽ कनि मनि सर्दी खाँसी भऽ गेल। तबियत ठीक हौ ने? हाँ ठीक छी, नहीं कुछो भेल। अच्छा ठीक है। हाँ तऽ जा। जाओ। घर में जा। हाँ बौआ आ गेल। गेल छलहुँ ओकरासँ बात करे लागी। हँ। एक बार के देखलियै से हम तऽ कुछो बजिए नहि सकलियै। मन खुशी भऽ हाँ गेल। बच्चा विदेश से आयल ग। हँ। जाइ छी बड़ थाकल। अब एते दूर से आबऽमे थकान नहि होइ छै? से बहुत थकान होइ छै। तब केना छै? हम पुछला छी केना छी तऽ दुनू गोरा एके बेर कहै छी केना छी। ठीके छी। आब अहाँ नहि छलियै तऽ केहन रहै छै जकर घरवला नहि रहतै, ओ केना रहतियै? ओहो पूछैवला बात है। याद अबै छै ने? नहि, दोसरके याद करै छलियै। अहाँ आइ जे है ने, आइ अहाँ हमर पूरा दिल जीत लेलियै। अबिते एलियै आ अहाँके जे देखै छियै मायके सेवा करैत, हमर करेजा ने एकदम गदगद भऽ गेल। अहाँके केना बुझाइ छलै? अहाँ विदेशमे छलियै तऽ हम बाबू मायके दुःख दै छलियै? नहि, ओना नहि बुझाइ छै। तैयो बराबर जे फोन अहाँके करै छलियै तऽ अहाँ कहै छलियै बाबू खेत लग गेल है, माय चोरीमे गेल है, किछु किछु बात नहि बजै, नहि मिलै छलै सिक्वेंस। ओहि दुआरे हमरा कनिका टेंशन छल भऽ गेल। मुदा अखन जे देखलियै अहाँके अपना आँखिसँ कि अहाँ हमरा माय बाबूके एते सेवा करै छियै, एते माया करै छियै, एते केयर करै छियै, हमरा अहाँ सच्चे कहै छी, कसमसँ अहाँ पूरा दिल जीत लेलियै। नहि नहि, एतेक बड़का घर दुआर है, खेत पथार है, माल जाल है, तऽ बाबू माय भरि दिन रहैया काम धंधामे लागल। हम कतनो कहै छियै जे आब काम करैके उमर नहि है, बाते नहि मानैया ओ। तऽ जबरदस्ती हम बैठा के रहलियै गोर दबबैत मायके। की कहतै? कनिया हाथ गोर नहि चलबै, चोरी चासर नहि देखबै, अखने बोलू घरमे बैठ जाउ। आ गाय बालू एते सुंदर पोसले छी, कीन के दूध खाइल होतै से रहै छी बाबू माय कहै। अहाँके विचार कतेक उत्तम है, कतेक नीक है। वास्तवमे कोनो भी बाबू मायके पुतोहु दितैए हैं, आ हमरा सन आदमीके कनिया दितैए। सचमे अहाँ ने घरवाली नहि, लक्ष्मणिया छी हमरा घरके। हम तऽ अहाँके खुश देखऽ चाहै छी। अहाँ खुश छी कि नहि? आ तऽ भऽ गेली। गदगद छी कि गदगद छी। जाहिमे अहाँके खुशी ओहिमे हमर खुशी। आ तऽ हम केना बाबू मायके दुख देलियै? तब आब केना याद अबै छै ने? घुरि फिर के केतना याद अबै छै ने? ओहो कहै वाला बात है, केना कटलियै 2 बरी से तऽ हम जनै छी। अहीं कटली हो ना, आ हम नहीं कटली हैं? अहीं- कोरो गिन गिन के की जाने गेली कते दिन अहाँ विदेश रहबै से, कई दिन के छुट्टी लऽ के एली है? आ है किछु दिनके छुट्टी। ओना सोचि रहल छी जे आब एहिठाम अपने देशमे रोजगारे करी आ एहिठाम रही, कम से कम अहाँके साथ तऽ रहब, बाबू मायके साथ तऽ रहब। हैं, खुशी? हाँ हाँ, बहुत खुश छी। हमरो बड बुझाइ छल, अहाँ नहि छलियै तऽ एको रत्ती नींद नहि लगै छल। बुझै छियै, नींद नहि होइ छल हमरा। नींद नहि होइ छल? नहि, 12 बजे, 1 बजे, 2 बजे नींद पड़ि रहल। अरे बाप रे बाप, आउ सुता दै छी। नींद नहि होइ छल? अखने सुता दै छी हमरा, जाउ। आब खाना पीना नहि छै बनाबऽ, पहिले अहाँ आराम करू। मन करे देखते रही। पगलिए। सच कहै छी, मन करे देखते रही। हमरो मन करे देखते रही। तऽ भुखले देखू? छोड़ि दिअ, भुखले रहै छी। तऽ हम अहाँ भुखले रहै छी आ बाबू माय? ओ होतै, जाउ खाना पीना बनाउ, प्रेम से खाइ छी, प्रेम से रहै छी। हैं? हाँ ठीक है, अहाँ आराम करू। अच्छा, जाउ जाउ जाउ। साथी सबके सामान है, अब ओकरा सबके देबऽ पड़तै, ताहि लऽ कऽ हमरा सिरहा जाय पड़तै, बुझलियै? आ ओकरा सबके दऽ देबै, कीमती सामान सब है। आ आइ अगर चलि एली तऽ ठीके है, आ नहि तऽ काल्हि तऽ फेर चलि आयब। आँय, अहाँ मुँह केलहुँ ने उदास करै छी? आँय, मुँह नहि उदास करू, हमरा जाय दिअ आ हम आबि करै छी। ठीक है, ओके।